कऽ आँय पहिले बँटवारा भेलै ने आ ई जे छै से दुनू प्राणी जे बाथरूम बनबै छै कोन हिसाबसँ बनबै छै एको बेर ई हमरा दर दियाद बुझैया आँय एको बेर दर दियाद नहि बुझैया ई दुनू प्राणी जाइ छै मर्दाबाके फोन करबै आ कहबै मनसा जेना होतौ तेना गाड़ी पकड़ कऽ या जब तक आइ बँटवारा नहि करबै तब तक हम शौचालय बनबऽ देबै आँय जे शौचालय बनबऽ देबै बेगर बटने आइ शौचालय बना रहल यऽ बाथरूम यानी बना रहल यऽ आ 12,000 रुपया उठा कऽ मौगिया घोघतनी दुनू से बहू आ पाय वाली भऽ जेतै आँय देख आइ टोला पड़ोसा के लोग जे हमरा फोन नहि करिता नहि कहिता तऽ तऽ हम नहि जानती हम तऽ लैहरमे छलहुँ आँय जे हम लैहरमे छलहुँ आ तब ई भैवा कटनी बाथरूम बना रहल यऽ आइ जे बीत जाय लेकिन बाथरूम रोकि कऽ रहबै तऽ रोकि कऽ रहबै जय हो गणपति महाराज जय हो गणपति महाराज प्रेम से बोलू गणपति महाराज की जय। जय हो जय हो जय हो शुभ शुभ के काम हमार शुरू भेले हन आ शुभ शुभ के काम खत्म होते हाँ। हाँ। मिस्त्री साहेब जल्दी जल्दी जे है देवाल जोड़ू बुझलिए हाँ, एकदम बढ़िया से तैयार भ जाए के हाँ चाही। जरा लिअ जरा लिअ जल्दी जल्दी जा जा यह मौका तकैत रहे छलियै जे मौगिया लैहर जाते 6 महीना ले आ हम एने एकदम से बाथरूम बनाना चालू कऽ देबै ए बाद में अहाँ हल्ला करब अभी पूजा अच्छा। चलै उहे ना पूजा पाठ चले है ए, नहीं चलता पूजा पाठ जा, कथी जा, के ई कोन बात भेलै? कथी के आँय? पूजा पाठ आँय, आ, ये पहिले बाथरूम के पहिले बाटू बाथरूम के करै छै तू आइए। पाछू कहली से बड़ चौखगर मौगी अच्छा जा, अहाँ बाथरूम बनेलियै तऽ अहाँ के चढ़ैया हम बड़ बुढ़बा अरे हमरा कनिया के झाड़ा पैखाना करे में बड़ा दिक्कत होय छले बसबारी में जाय छले त ओकरा बड़ा मच्छर काटे छले तै दुआरे कहलियै कि शौचालय बना दे नहीं नहीं अहाँ के कनिया कनिया हम कथी हम कथी लोकनिया अपन से अहाँ कहू ना हमर से बनेलकै कथी के अपन से पहले जमीन बंटवारा हेतै है। किया अपना हेतै? हिस्सा में बना तू अरे बंटवारा किया होते अरे दे दिया तो लोग तरक्की करे है आगे बढ़े तो खुशी के बात ना अच्छा, अहाँ तो देख के तऽ जलै ई छी बुद्धि अखन अखन जे यऽ से हमरा बेर में कतऽ रहे आज हमरा 10 साल भऽ गेलै बसल तऽ हम गेलियै बसवारी में हमरा नहि मच्छर तऽ अहाँके हमरा नहि दिअ। लोक देखलकै। बसवारी में झाड़ा देखियौ। देलकै। हमरा आदत नहि यऽ। है शुभ शुभ के काम बड़का करियौ। राजा के बहु बेटी छै हम बड़के राजा के हम बहु बेटी छुछुन्नर के छी हाँ, दौड़ के भाषण देवाल दियौ। जोड़। है मिस्त्री ए, साहब, एना के हटू बात नहीं सुनै तऽ के। भाषण नहि दियौ पूजा करे ले दियौ पहिले छोड़ली के उठाइयो अच्छा छोड़ली हे, हे देखियौ हमरो हे, सामा हे, बुझलियै हे, देखै छियै। तोड़ देबो हैया लिअ, है मिस्त्री लिअ, साहब, तोड़ देबो। बंद बंद कर, करे के काम। बंद कर। बंद करे। नहि बंद होतै काज नहि बंद होतै अरे मिस्त्री के काम 500 रुपया 600 रुपया लेबर के दै छै का मिस्त्री के दै छै देखिए देखै छियै देखै छियै कुछो नहि चल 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 ए ई बड़ा सबके जबरदस्त गंज जुर्माना लग जाता गंज जुर्माना लग कथी बुझै छै कथी बुझै छै कथी बाबा पुता मिस्त्री जा हे, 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 देखै छियै, देखै छियै। देखियौ। से से जबरदस्त भऽ गेल, हे। देखै छियै देखै छियै हमरा मिस्त्री कथी करल है कहाँ जाइ छै यहाँ सब ई भचिया रानी बचवा राही ई ना तो भचकटी अरे यहाँ निकलू यहाँ से निकल जाओ, हमरा काम है। भचिया का खाता चले जा अभी शौचालय बनेलिए हन का घर से छानबै छह हना के निकलू हां पहले बाथरूम बनेली कथी अरे बा घर के कोन बात है वो चोर वाला जे जमीन है यहाँ लऽ लिअ। ए ई जबरदस्त ईटा से कपार फोड़ देबो बुझली जबरदस्त भऽ गेलै। बुझली मौगिया देखै छी देखै छी ई जबरदस्त भऽ गेलै जबरदस्त हैं देखै देखै अहाँ सब झगड़ा नहि करू देखै छी देखै छी देखै जा हे हे देखै छी देखै छी देखै बाप रे बाप देखियौ छी भचिया मौगी एना नहि देखै छी देखै छी कर दियौ कर दियौ देखै छी ए कथी समझ कर ई जबरदस्त कथी समझ कर ई जबरदस्त भऽ गेलै। से के नहि दिना जीते रहे तेना चाहे कि सबके दियौ सबके हम अथी केने रहू आब कथी देखै छियै यहाँ सब देखै छियै ना हमरा काम जे रोपवा रहल है देखै छियै रोकवा अगर अहाँ सब काम करियै तऽ कहि देलहुँ हम जेने से अखनी कऽ देब किया जेने से कऽ देब अच्छा एते अहाँ जबरदस्ती करबै करके 2000 रुपया दऽ दियौ तब काम भऽ जेतै। हाँ हम बोललियै रे बहु। मिस्त्री हम बोललियै रे मिस्त्री के पाइ दे देबै मिस्त्री के पाइ दे हम के देबै रोकि देबै हम के देबै रोकि दही आइ के रोज दही पैसा अपना हिस्सा में हो अपना हिस्सा में हिस्सा में अपना हिस्सा में जब हम हेतै नहि तब देबो, हिस्सा कुछो नहि होतै। अभी घर नहि बनतै तू बाहर कतऽ कहने से ए, चलू छोड़ि देने छियै, चलू। देखै देखै छियै देखै छियै अगरबत्ती बुता देलकै कोर करे में धऽ देबै पूजा पाठ ई एना नहि मत ई एना नहि मत एना ई नहि मारे तू न देखियौ बढ़िया से एकरा जे है बाप रे बाप मार मार धतकती का मार धतकती का मार रोड़ी का मार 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 क्या करै छै से लड़े आ निंदा से आँय? सिखा बुद्धि कर के धोचिया रानी बटवा दाई से आ बजबे नहि करे है एको बेर। आ बौआ रे बजेला तू सही रे तू नारी तू बैठ खोकी नीक ने आतो तोरा मुंह बाप दादा के मुंह में कलेजी में हाथ पावे अगर नारी हाथ बाथरूम रे बनबला तभी तो तोरा मुंह में खोके रानी एकरा जलन होय है दाइ दियाद के देख के एनाहिते जलते रोटी जलते रोटी मिलतो जलले बच्चा मिलतो हम सौंसे गांव में हल्ला करबो हाँ। दस गो के त जमा करबो जो कर दिया हां जो जो बाथरूम बना जेकरा बजावे बाथरूम बना जेकरा छोड़ दे चक्का बजेला जेकरा बजाओ ढाई दबो ये तो तोरा हम ढाउ सरका देबो ढाउ ढाउ तोरा सरकार तो के धत करती देखबी अखनी तोरा ससुर ना कथी रुक ना दोनों सेब ओ मिल के हमरा मारली है हाँ। आ जाय छौ समाज के लोग के बोला का नहीं ले हाँ। तो तोरा देखैत रही बाथरूम जोड़ देबो हाँ। हां मिस्त्रिया बहुत पता सब अगर काम शुरू कैलही त तोरा सबके खा ए, जो, लेबै ए, अहाँ सब काम करू। जरूर अहाँ सब काम करू लिअ पाइ हम ना देब अहाँके हमरा बजा के लेली हम जान किसी आते है में जोड़ देब अहाँ सबके बेच कह देलहुँ हाँ। अहाँ करू। अही ने, हाँ। अहाँ जोड़ू ना ई हर मसाला की, हम बनल तऽ जोड़ब है नहि, नहि तऽ लऽ पाइ। देखै छियै जे एतै से फरछिया लेबै एते पर आर की? लाश गिरतै तऽ लाश गिरा देबै आ लेकिन यही हम में बाथरूम कटा बनेबे सुना करबै देबै बाथरूम में मकर हाँ उहे खड्डा में धऽ देबै हद में घुसिया देबै धोत बाप कटी रे करते हिम्मत अगलो साल इएह करबै इएह धान जे 2 4 5 कट्ठामे जे छै ने खाइयोके लेल भऽ जेतै जल्दी जल्दी कऽ लै ई छै मजाल गाम घर दिस ई मजाल जे मारत दुनू गाम सेबो घरके मिल की के हाल चाल छै हाँ फटक लेथिन धान फटक लेथिन धान कनिया। आँय? इएह ला मुखिया में जीतलखिन हन की इएह भेल? ला मुखिया में जीतलखिन अरे तऽ मुखिया मे जीतलियै तऽ एकर मतलब थोड़े छै जे पूरा गाम हम घुमिते रहियै ना अपना गांव घर में लोग मर जाए सौसे गांव में आग लाग जाए बज्जर गिर जाए हिनकरा कोन मतलब छन कियाकि अपन जेब के खाली भरे से मतलब छन जेते बेर मांगने अंगने छिछियाल फिरे छथिन छुलकल फिरे छथिन जे वोट दिया कनिया आ, ये- वोट दिया कनिया आ जीतल भऽ जाइ छै बूम है, पता सबके है, तऽ अपन कहियौ धान तऽ चाउर में लागि आ जाइ हे बा अरे, किया एते बजै छ किया नहि बाजब किया नहि बाजब की भेलौ? आँय? ई कहथिन मुखिया जी हिनका रहैत हुए आ हमरा तब दुनू हमर गोतनी आ दियोर एते मार मारलक हल मारलक हँ? आइ हमर से गाँव में ले तऽ हमरा ना के मारत इहे कहथिन जे आइ चारि भाइ तऽ इहो छथिन हँ आइ जे ई घर बनेलखिन हन तऽ बँटवारा केलखिन तऽ नहि बनेलखिन आई रे बा सबके जतऽ जतऽ जे कहलकै कि हमरा एहिठाम दऽ दिअ हमरा एहिठाम दऽ दिअ हमर हिस्सा एहिठाम बनलै तऽ हम एहि हिस्सा अपना हिस्सामे अखन ई बनेलियै बादमे जे कोठा बना लेबै अगर बेगर फरियाल में हिनकर भाई बाथरूम बना देतन कतौ तऽ ई की करथिन ई अपना भाई के से कहथिन तऽ बिना बटले में किया केओ बना लेतै आँय चारि भाई रहै दू भाई रहै या पाँच भाई रहै जब बँटवारा भऽ जेतै तऽ अपनामे जे करऽके मन छै से करो यह बात ये बात मुखिया जी के नाम बजली हम तऽ लहर में रहू 2 महीना से हाँ। हरदम लड़ैत रहैया भाई बा काटली बापा टूरी लड़ैत रहैया बेटवा के, डाली के? हमर गोतनी हमर से विदेश में रहैया आ दुनू से हम मिल के मारैत रहैया जखन तखन तऽ हम अपन लहर गोगर नहीं रहै हैं? छी ओकरा दुनू प्राणी के सिंह निकलि गेलै या इएह कहथिन मुखिया जी ओ तऽ गाँव घर के लोक हमरा फोन कैलक जे तोहर दियादनी बाथरूम बनबै छ तू नहि एलो तब बुझली तब हम बुझली ई बात आ एक बेर फोनो केना नहि जरूरी समझलक ने हमरा से के ने हमरा आ तब ई जुआन काटा जुआन काटी दुनू मिल के बाथरूम बनबैया आ एली हन बजली तऽ दुनू मिल के बड़ मेर मारलक हन यदि ओ बाथरूम जे बनि रहल छै ओ तोरा जमीन मे बंटवारा भेबे नहीं कैले तो ओकर की हमर की देखा। आँय, हमरा कहे के मतलब ई चलै जे तू पहले जमीन बंटवारा कऽ ले आ तकर बाद तो अपना हिस्सा में बना ली हम अपन हिस्सा में मन है तो बनाब चाहे हमर ओहिना रहे आँय आ तै लए बजली हन तऽ मारलक हन देखा देखा कनिया हाँ 15 दिन पहिने जे छै ने ओकरा सरकार के तरफ से जे छै देख देख हे एना ए अरे बुझलिया तऽ तोरा तकलीफ छ मारल कह 15 दिन पहिने सरकारी फंड से जे छै से ओकर पास भेलैया ए तऽ हमही कहने छलियै जे पैखाना बना लिअ हँ आ पूरा पैखाना बना कऽ फोटो खिंचा कऽ देबै तऽ पूरा पेमेंट हम करवा देब ओ तऽ आब हमरा समझ में आबि गेल आब हमरा समझ में आबि गेल जे ओ बेटवा डाही जुआन काटा जुआन काटी किया बाथरूम बनबै छै ओ हिनकरा घूस मिलल तऽ पहिले कहि देलखिन जे बाथरूम बना कनिया हमर बात सुनऽ ना की सुनिए हम पुछलियै कि जमीन के तू अपना में बनबिह अपना हिस्सा में बनबिह दोसरा के हिस्सा में नहीं, नहीं तऽ रोक लागि जेतऽ। तऽ चलथिन, रोक लगले छै, हमरा जान दिअ पड़तै तऽ जान दऽ देबै, बँटवारा नहि- थाना पुलिस उतारि देबै, देखऽ। लेकिन नहि बनबऽ देबै जब तक बँटवारा नहि करतै। ई चल कऽ फरियेथिन, चल कऽ बँटवारा फरियेथिन। नहि ने भेल छ अखन तक। नहि। तखन केना बना लेतै, तखन केना बना लेतै? बना लेलकै, एते तक कऽ देलकै, अखन तक हमरा से के बात पता नहीं चलले हन, नहीं तन हमर से हवाई जहाज से फौरन उतरते घर पर त खुनमा खून बिता दे। नहीं नहीं, खुनमा खून नहीं करो। हाँ चलो चलो तो देखै जल्दी, छी। जल्दी। चलो तो जल्दी, केना जल्दी। बना लेतै देखियौ। जल्दी अरे जल्दी माइक कहियो भरा जोड़ै लए। पड़तै मिस्त्री जी। एकटा लेबर के और काल्हि खुना पकड़ के लाब देबै, बहुत दिन गड्ढा है, माटि भरबा देबै, बुझलियै? पाइ के देतै? आइ पाइ हम देबै ना, अहाँ पाइ के टेंशन किया लै छी? आ काम रोकब ना, सब बुझलियै? पाइ काम के रोके के गर्मी ना उतारि चाही। देबो, सब ओ, पाइ इएह के पैखाना गर्मी। बनै छै। हाँ। हाँ काका, गोर लगै छियै। ए, बड़ा आशीर्वाद मिस्त्री। दा, आशीर्वाद दा। ए। आइ पैखाना बनबै छियै, कनि काल्हि खुना घर बनेबै। हाँ, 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 हाँ। रोटी लागि जेतौ। भगवान तरक्की हमरा पसाही दे। लागि ए, जेतौ। काज बंद करू। झोल उधिया जेतौ। जा, ए, ए, काज किया बंद करतै? ककर जमीन छै? बंटवारा भेलौ है? बंटवारा नहि भेलै तऽ तोरा- कथी भेलै? ए, वहाँ सुन। वाला खेत वाला जमीन एकरा दऽ देबै ना। सुन सुन, बड़ तू तोरा काज। जे हम पास करबेलियौ पैखाना वाला हाँ। कागज, तऽ तोरा कहने छलियौ ने हम कि मंगला तू अपना जमीन में बनाबे। ओहि दिन तऽ ई पुछलियौ केकर तऽ तू जमीन? कहली ए जमीन चुपचाप में रहबा। हमरा हिस्सा छै। चुपचाप रहबा। केकर छै? तोरा बाप यदि के नहि जमीन देल। बंटवारा नहि छलै तऽ एहिमे तो पैखाना किया बनेलही? किया नहि बनेबै? किया बनेबही? किया नहि बनेबै? हमरा दिक्कत होइ छल हगे मुते के, तें दुआरे बनबै छी। तऽ तोरा दिक्कत छलौ तऽ एकरा तू खबर केलही? किया हम ओकरा आँय? खबर करबै? एकर हिस्सा नहि छै? एकर हक हिस्सा हम नहि खेलियै हन। जते हम एते एते कोना में बनले पैखाना, हाँ। तेनाहिते ओहो पर कोनो कोना में पैखाना बना ले, भऽ गेलै, बात कोनो खत्म मना है। करै छियै? मना हम करबै, रोकबै बनबै तब ने। ने। बंटवारा जे नहि भेलैया तऽ तू एकरा जब बिना बंटवारा के तो पैखाना केना बनेबही? बनेबै केना नहि? काका, तू बीच में दोगल पानी नहीं कर, चुप कर जा आय, यहाँ से। मुखिया काका, सुन भाग चलि जाओ। आय, सुन आँय? ना। जा। हाँ। हमरा आय, काम सुन होय दा हाँ। सुबह सुबह के। कोई बात नहीं, जब प्रसादी ई सब चढ़ेलियै बनेलकै हन। हन ना, हाँ। तऽ हम अंगना वाला जाइ छी, अंगने में हाँ। हम खाद खुनि कऽ प्रसादी प्रसादी खाना। राख ले तो पहिने आ बाथरूम बना देबै। एकटा एकरा जाइ में रास्ता में जब दिक्कत एकटा हेतै तऽ एकटा हम काज खरीद कर, लेबै हमरा से। एकटा काज कर, तू काल्हि कागज जमा कर, आ अंगना में जे छौ ना, हाँ। अंगने में बीच अंगना में तू बनाबऽ हाँ, तब पैखाना। कथी? बीच अंगना में? बीच अंगना में ई किया कथी बनेबै? अहाँ मुखिया जी फैसला करै छी कि फैसला करै छियै, दोगल पानी फैसला करै छियै। है, बेसी बजै छियै। कथी बजै अरे छियै? ओने साइड में बाड़ी नहि में बनेतै। खाली में जमीन साइड में बनेतै। किया ऊ कोना बनेबै? खाली है, ऊ कोना खाली है, ऊ कोना खाली है, कतऽ बना लेतै? तोरा से पुछबै। ई मुखिया एलै और दोगल ए। पानी करै ला बीच में, फैसला नहि करै दोगला ला। दोगली। है, शांत रहो। हम अपना हिस्सा में नहीं बना देबै तब। यौ अहाँ चुप रहू मिस्त्री जी। अहाँ बनबू, अहाँ आँय? देवाल ई बनत पोता के तखने कहि कऽ गेलौ, फेर गारि दै छै, खबरदार। काम रोक। फेर ओकरा गारि दै छियै, ओकर बौआ के तोरा गारि देतौ। एकटा बात कह। तब की? ए मंगल, देबो, हाँ, तोरा ए मंगल, एकटा बात कह। काका, एकटा बात तू कह, गांव समाज में लोग आगे बढ़े तो ओकरा देख के और खुशी होय के चाही ना। एकदम कि हेबाक टांग चाही। पकड़ के घिसते, लेकिन गांव घर के देखै छियै कि दैयो दियाद के देखै छियै जे कोई आगे बढ़े तो ओकरा एक दूसरे के देख के जलन होय है। हमरा- लोग के खुशी होय के अरे, चाही कि भाई भैयारी में आगे बढ़ जरै रहल छै। तोरा से जरै नहि छौ, बात एतबे छै कि जाबे बंटवारा नहि भेलै ताबे तोरा पैखाना नहि बनबऽ के चाही। हिनका से पूछि लेथक तू। हाँ, गार्जियन भऽ आँय? गेलैए, तब तोरा मरि जेबै। दिक्कत नहि, छलह। तू पाछू काल्हि तऽ तोरा तू दिक्कत दादी। छलह। हम क्या गार्जियन? हम तू दादी बुझै हौ। छियै दिक्कत छलह तेँ ने तोरा हम पास करवा देलियऽ। आ हाँ। कहलियै कि तू पैखाना बना ल, फोटो खिंचेबह तऽ आधा पैसा जे बाकी छ से तोरा हम और दिया देबह। कहने छलियै ने? हाँ। आँय? से तऽ कहने छलह। तऽ एक बेर पूछऽ में की जाइ छलै, ओ कथी लए झगड़ा आब बेसारा भेलै ने, आब भेलै ने। आब भऽ गेलै, आब भऽ गेलै, एम्हर। आब कथी छै? एम्हर। कनिये टाइम लगतै और जोड़ै के। एम्हर बस आब जे बनि गेलै से बनल रहै दियौ, बुझलियै? और हम कुछो नहि, बैसू बैसू एतऽ बैसू। तऽ एकटा बात कहब, देखऽ पैखाना एकरो नहि छै, पैखाना तोरो नहि छलह। हाँ, बड़ा दिक्कत होइ छलै पानी बुनी के दिन में तऽ और बुझियौ एते एते कादो में पानी ओना में हेल जाय- के जाय पड़ै छलै झाड़ा एकरा एहि पैखाना के सम्मिलित पैखाना बना लो। सम्मिलित? हाँ, एहो जेथिन एहो जेथिन। हाँ। तोहर अपन पाइ तऽ लागल नहि छ, सरकारी पाइ दिए लिअ। अखन तऽ देखियौ, अपने देखियौ। पैसा से खर्चा भेलै ने, अपना ईटा, घर से सीमेंट। खर्चा भेलै। भेलै। पैसा पे जे- सुन ना बात हमर, सुन ना, तूहू फोटो खिंचा लिह। हाँ। आ एहो फोटो खिंचा लेतै। हाँ। न तऽ हमरा आरके। हाँ, तऽ तोरा तऽ 12,000 भेटिए जेतऽ। हाँ। से तऽ बुझलियै, लेकिन अखन जे खर्चा भेलै हमरा ईटा में मिस्त्री बालू में, के, सीमेंट ईटा में, के, बालू मिस्त्री के के। 2 दिन से मिस्त्री लागल है, हाँ। ओकर पैसा के देतै? ओकर पैसा हम के देबै? 12,000 रुपया जे सरकार से उठै। अरे जहिया मिलतै तहिया ना, सरकारी रुपया बना अथी ना, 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 बैठ रहिया किया? ओएह पैसा भेलै ओमे। ओएह उहे पैसा पैसा भेलै। भेलै। बाप का हम ही अहाँके दै छी 12,000 रुपया हमरे बना के दे दिया शौचालय जे खर्चा लगने आए ल लिया। अरे ल लिया। बात, अरे बात के हमरा आरके बुझल बना लेबै। करहक ना, एही पैखाना से 12,000 अकरो भेट जेतै तऽ जई एकरा भेट जेतै ना, हाँ तऽ अपना दोसर कोना पर बना लेतै। से बात नहीं, नहीं है, नहीं, एना नहीं फैसला एकरा होइ कहियो जे खर्चा भेलै हन ओहिमे आधा पैसा दे, हाँ। हम एकरा होगे देबै। हाँ। चल, ये चल, बात हमरा खत्म और करू। पैसा दऽ मतलब कऽ हमे के 12,000 शौक के नहि बाद यऽ। जे खर्चा हम बाढ़े भेलैया। में है हाँ। गया। 12,000 के बाद जे खर्चा भेलै। हाँ। मिस्त्री के ईंटा हाँ, के मुखिया जी, सबके। ई वाला पंचायती हम नहीं मानबे। बात सुन, तू काज करेबो नहीं करबह शुरू, एकरे से फोटो खिंचा लेबह तोरा एको बेर 12,000 हम दिया देबह बुझला, आ तू अपन बना लिह। आ जाबे नहीं पास होइ छै ताबे जे छै ने जे खर्चा भेलै ते दहक एहिमे पैखानामे जा कतऽ जाइ छै गाछी बिरछी तऽ पूछथिन ना, लेकिन सुनथिन ना, 12,000 रुपया दिया देथिन ना। हाँ दिया देबह। ठीक छै, ठीक छै। अरे की भेलै काका, की फुसुर नहीं नहीं फुसुर? भऽ गेलै। देखऽ कते कते खर्चा भेल हँ। लिस्ट देखियौ, बनेने रहियै 700 सब। ईंटा गिरलियै हन, 5-7 बोरी सीमेंट गिरलियै हन, आधा टेलर बालू गिरलियै हन, सबटा 2 के- दिन से मिस्त्री लागल है, ठीक लेबर छै, लागल है। ठीक छै। हाँ। सबटा के लिस्ट हमरा दिह, हाँ। कते होइ छ। हाँ तऽ एहिमे एकरा जते हेतै मानि कऽ चलऽ कि 12,000 के बाद अगर 3,000 आओर बढ़ि गेलै, हाँ। हाँ तऽ 1,500 रुपैआ जे छै ने से दिया देबऽ। जते खर्चा लगल ओहिमे से आधा कहियो दै ले अपना आके झाड़ा फिरती। हाँ। से हम से करवा देबऽ। बनाबऽ। चलू काम शुरू करू। बनाउ, अहाँ नहि सब कोनो दिन दिक्कत रात छै। काम करियौ। हाँ, काम में ढिलाई नहि करू, तखनी से देखै छी भिनसर से 2। देखियौ सनी छी, झगड़ा झंझट केलासँ किछु नहि हैत। आँय, एक तऽ अहाँ नैहरमे जाकऽ बैसि गेलियै, आब एते बनि गेल छै तऽ एकरा रोकबनाइ ठीक नहि हेतै, बीचके रास्ता निकालि लिअ। अरे जमीन जायदाद एहिठाम रहतै, पैखानो एहिठाम रहतै, घर दुआर एहिठाम रहतै, आ लोक मरि जेतै ऊपर चलि जेतै, ताहि लए कथी लए जे कपड़ फड़ौअल करब, केस फौजदारी भऽ जायत, कोर्ट कचहरी दौड़ैत रहब। ओहिसँ नीक छै कि हमरा लग बिल आबऽ दियौ, जते हेतै अहाँ ओते पैसा दऽ देबै। एहिमे सझियामे अपन झाड़ा फिरब, अहाँके 15,000 12,000 रुपैआ महीना पास करा देब। अहाँके बनबऽके मोन हैत तऽ बनायब, नहि बनबऽके हैत तऽ नहि बनायब। कथी लए बनेबै हम मुखिया जी, हम कोना एतऽ रहै छी से। हाँ, तऽ हम तऽ खाली लेकिन हमरा पाइ दिया देथिन, हम एकदम। पाइए दुआरे मानलियनि हँ, नहि तऽ हम एखन तोड़ि देबै बाथरूम के। फोटो तोटो आ कागज जे होइ छै ने फॉर्म, हाँ। से भरि कऽ हमरा जमा कऽ दिअ। ठीक छै मुखिया जी। लियौ ईंटा लियौ जल्दी जल्दी आ आब जोड़ू। मंगल। हाँ। अच्छा ठीक छै, बनाबऽ बनाबऽ। ला ना प्रसादी नहीं लेलह हन, प्रसादी लाओ। खा ना। लियौ बाबा पकड़ू तऽ। हिनको दियौ। हाँ, ले, प्रसादी प्रसादी लिया। जे भी गिला सिकवा है खत्म करू, लड़ाई झगड़ा से कुछो नहीं होय वाला है। दिक्कत छलै जमीन ना। परले रह जेतै, आदमी लड़ के मर के चलि जेतै, खत्म भऽ जेतै। तें दुआरे कोई भी दे दिया आदमी मेल मिलाप से रहू। अहाँ के दिक्कत है तऽ हम अहाँ के पूरा करू, हमरा दिक्कत है तऽ अहाँ पूरा करब। भाई भैयारी कथी ला होइ छै? देखियौ हमरा कथी के चढ़ावे बढ़ावे वाला गांव घर के एक सौ मिलत, लेकिन उहे समझावे बुझावे वाला कोई नहीं मिलत। आब इएह छलै ने जे कने हमरा पूछि लेथिन तऽ हाँ, नहि हाँ, दिक्कत वएह, छल। वएह, हाँ। हाँ, वएह। हाँ। अच्छा, चलू हमहूँ सब पहिले धरफड़ में बड़ा दिक्कत होइ छै, नहीं, धरफड़ नहीं, में बना नहीं, देलियै। नहीं, नहि करै छै, नहि करै छै। चल, ठीक बना, छै, बना। ठीक छै, जाउ, अहाँ सब काज हो पढ़ाइए हम छौड़ा के की की आइते छोड़ि देलियै, तऽ बनाउ सोनाउ आ हम जाइ छी गाँव तऽ। ठीक है, जाउ। ठीक जाउ। छै, जाउ। ठीक है, जाउ।